नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। चौरादन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बजट में निदड़ फड़ाई के निर्णय लेवब अर्थमंत्री के राष्ट्रपति यादव के आग्रह। दियाबती के आई दोसर दिन काग के पूजा कयल गेल। इलामक पांचों में भेल सवारी दुर्घटना में 4 के मृत्यु, 6 गोटे घायल। माओवादी के महाधिवेशन आयोजक समिति सदस्य पूर्ण संविधान सभा पुनर्स्थापन पर देलनि जोड़। सहमति के नामे माओवादी सत्ता लंबा कढ़ल करलाक आरोप आ दलक बैसार निष्कर्ष विहीन निकास पाबक स्थिति आयल तऽ सरकार तत्काल छोड़ब तैयार रहल श्रेष्ठक कहब। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव बजट के विषय में धड़फड़ा निर्णय नहीं कर अर्थमंत्री वर्षमान पुन के सुझाव देने छलखिन। चालू आर्थिक वर्ष के बाकी बजट बारे जानकारी कराबऽ शीतल निवास पहुंचल अर्थमंत्री पुन संग छलफल में यादव बजट के विषय में धड़फड़ा के तत्काल निर्णय नहीं लेबऽ सुझाव देने छलखिन। अपने बजट के संवैधानिक प्रक्रिया के विषय में छलफल जारी रखने बतबैतो बजट के विषय में छलफल कर काल्हि भोर प्रमुख दलक शीर्ष नेता सबके शीतल निवास बुझने छलखिन। अपने सब सहमति बिना सरकार बजट के तैयारी केने कह विपक्षी दल सब एहि पहिने राष्ट्रपति के बजट अध्यादेश अस्वीकृत कर लिखित आग्रह कऽ चुकल। दल सब सहमति नहि भेला बादो अर्थ मंत्रालय एहि पहिने खर्च भेल 1/3 सहित 4.5 खरब के पूर्ण बजट के पाठ तैयार कऽ चुकल जनौलक अछि। नेपालक 7,500 से बेसी सामान के भन्सार रहित सुविधा देबऽ के समझदारी पत्र में आई नेपाल आ चीन में हस्ताक्षर भेल अछि। नेपालक तरफ से वाणिज्य सचिव लीलामणि लालमणि जोशी आ चीनक तरफ से नेपालक लेल चीनिया राजदूत योंग होलाउन वाणिज्य मंत्रालय में समझदारी पत्र में आई हस्ताक्षर केने छलखिन। चीन नेपाल के 2 वर्ष दैत आयल भन्सार रहित सुविधा के बढ़ाकर 7,787 पहुंचने एहि सुविधा के सन् 2013 से लागू होबय वाला वाणिज्य मंत्रालय के उप सचिव हिमाल शर्मा बतौने छलखिन। एहि से पहिने चीन सन् 2010 से नेपालक 4,500 सामान के भन्सार रहित सुविधा दैत आबि रहल छल। पाँचथर से झापा के दमक तरफ आबि रहल यात्रुवाहक जीव इनाम के बांसो गाविस 9 में दुर्घटना भेला बाद 4 गोटे के मृत्यु भेल तऽ 6 गोटे घायल भेल अछि। में 1 ज 536 नंबर के जीव दुर्घटना में 2 पुरुष 3 पुरुष आ 1 महिला के घटनास्थल में मृत्यु भेल छल। मृतक के शनाखत होबय एखन नहि खुजल अछि। हिन्दू सभक दोसर बड़का पाबनि दियाबती के दोसर दिन आई काग के पूजा कयल गेल अछि। कार्तिक कृष्ण पक्ष त्रयोदशी से शुरू होवला यम पंचक तिथि के हिसाब से दियाबती काल्हि से शुरू भेल छल। तिथि घटपट के कारण यम पंचक काल्हि से शुरू भेला बादो काग पूजा आइ रहल नेपाल पंचांग निर्णायक समिति जनौने छल। यम पंचक कार्तिक कृष्ण पक्ष त्रयोदशी से कार्तिक शुक्ल द्वितीया धरि मनाओल जाइत अछि। काग तिहार के अवसर पर आई धार्मिक मान्यता अनुसार काग के यमराज के दूत के रूप में पूजा कर अनेक किसिम के परिकार खुआबऽ के चलन रहल अछि। आई के दिन में काग के पूजा नहि कऽ भोजन कयला पर पाप के भागी बना के धार्मिक विश्वास रहल अछि। विपक्षी दल कांग्रेस एमाले एकीकृत नेकपा के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पूर्ण बजट के विषय में सहमति करार रखने प्रस्ताव अस्वीकार केने अछि। पैकेज में बाहेक बजट में मात्र सहमति नहि करऽ के कांग्रेस एमाले अड़ान रखला बाद प्रचण्ड के प्रस्ताव अस्वीकृत भेल अछि। बजटक विषय में सहमति जुटाबऽ के प्रयास स्वरूप सिंहदरबार में बैसल प्रमुख 3 दलक बैसार में वर्तमान सरकार काम चलाऊ भेल बतबैत कोनो भी हालत में पूर्ण बजट लावा नहि देबऽ के विपक्षी दल सब अड़ान रखने छल। पैकेज में सहमति करऽ के विपक्षी दल सबक प्रस्ताव के प्रचण्ड सकारात्मक कहला बादो पहिल बजट में सहमति करा आग्रह केने छलखिन। बैसार में राष्ट्रीय समिति की सरकार गठन भेला बाद मात्र अन्य विषय में छलफल करऽ के कांग्रेस एमाले अड़ान प्रस्तुत केने स्रोत जनौलक अछि। सहमति बिना बजट लाओल गेल तऽ आन्दोलन थप कड़ा ढंग से सरकाबऽ के विपक्षी दल सब चेतावनी समेत देलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी केन्द्रीय महाधिवेशन आयोजक समिति सदस्य नन्द किशोर पुन संविधान सभा के पुनर्स्थापन में जोड़ देने छलखिन। ओ संविधान सभा के पुनर्स्थापन से जनता रुचौने जनमुखी संविधान निर्माण आ शहीद बेपत्ता परिवार के सपना साकार हैत बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी रोल्पा 6 नंबर इलाका आयोजना केने पार्टी कार्यकर्ता भेटाघाट कार्यक्रम में नेता पूर्ण सहमति से बजट पारित कऽ देश के आर्थिक संकट से बचाबऽ के प्रयास में एकीकृत नेकपा माओवादी रहल दावी समेत केने छलखिन। एक दोसर प्रसंग में वो अलग भेल सब सेहो फिर्ता होबऽ के क्रम जारी रहलाक कारण महाधिवेशन पश्चात एकीकृत नेकपा माओवादी पार्टी नया भ नया ऊंचाई में पहुंचा दावी केने छलखिन। सरकार बाल मजदूर नहि राखल सरकारी अधिकारी सभक लेल कड़ा व्यवस्था करबला अछि। सरकारक मुख्य सचिव लीलामणि पौडेल अपन घर तथा कार्यालय में बाल श्रमिक राखऽ के नहि मिलल जका जल्दी कड़ा व्यवस्था करऽ के प्रतिबद्धता जनौलक अछि। बाल बालिका के लेल कार्यरत गैर सरकारी संस्था सभक महासंघ आइ मुख्य सचिव पौडेल के ज्ञापन पत्र बुझबैत सरकारी अधिकारी सबके बाल मजदूर राखऽ के प्रतिबंध लगाबऽ के जका कड़ा कानूनी व्यवस्था कर आग्रह कयने छल। मुख्य सचिव पौडेल के कार्यकक्ष दरबार में बुझाओल गेल 5 बुंदे ज्ञापन पत्र में 14 वर्ष नीचा के बाल बालिका के श्रम में लगाबऽ के नई व्यवस्था कयल जाय सरकार के आ सरकारी देना कलक अधिकारी सबके पालना नहि करऽ तरफ ध्यान आकर्षण कराओल गेल छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई बजट जहन दैनिक आवश्यकता संग जुड़ल विषय के राजनीतिक हथियार नहीं बनावल विपक्षी दल सब आग्रह कयने छलखिन। राजनीतिक सहमति के अपने हद लचकता अपनौने बतबैत आर्थिक गतिविधि के नहीं रोक अन्य विषय में वाद विवाद कर दल सब संग आग्रह कयने छलखिन। आइ भोर रूपन्देही के शैना मैना खाने पानी तथा सरसफाई योजना अंतर्गत निर्माण होबल लागल ओवरहेड टंकी के शिलान्यास करैत प्रधानमंत्री भट्टराई विपक्षी दल सबके बजट के राजनीतिक हथियार बनाकर आर्थिक गतिविधि ठप कर लागल आरोप सेहो लगौने छलखिन। भट्टराई देश के विकास के अछि व्यक्ति के आधारभूत आवश्यकता परिपूर्ति करे के विषय में अवरोध नहीं होबा जका राजनीतिक सहमति हो परबाक जोर देने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला एकीकृत नेकपामाओवादी सहमति के नाम में सत्ता लम्बा रहल आरोप लगौने छलखिन। नेपाल तमाङ संघ आइ काठमाडौँ में केने चाहपान कार्यक्रम में कोइराला सहमति के झूठ प्रचार करैत एकीकृत नेकपामाओवादी सत्ता लम्बा कर रहल आरोप लगौने छलखिन। ओ एकीकृत नेकपामाओवादी सब सत्तावाद लाभ चाहि रहल कहैत ओकरा आन्दोलन सँ परास्त करऽ के उल्लेख कयने छलखिन। शान्ति आ लोकतंत्र के लेल कांग्रेस ककरो संग समझौता नहि करब हुनक कहब छलनि। कार्यक्रम में कांग्रेसक युवा नेता गगन थापा प्रधानमंत्री सत्ता लम्बा करऽ के लेल देश के दाव में रखने आरोप लगौने छलखिन। ओ अपने सब घोषणा केने आंदोलन से एकीकृत नेकपामाओवादी के सहमति के लबाक दावी सेहो कयने छलखिन। एहि बीच नेता अर्जुन नरसिंह केसी देश के विकास आ राजनीतिक निकास के लेल वर्तमान सरकार बाधक रहल बतौने छलखिन। देशक समस्या समाधान के लेल एहि सरकार के बहिर्गमन के आवश्यकता रहल बतौने छलखिन। प्रेस ने नुआकोट आयोजना केने पत्रकार सम्मेलन में केसी काम चलाऊ सरकार के नेतृत्व में होवाला चुनाव में नेपाली कांग्रेस सहभागी होबा नहि सकल बतौने छलखिन। काम चलाऊ के रूप में रहल सरकार पूर्ण बजट लाभ नहि मिलत आ राष्ट्रीय सहमति के संग नया बनवला सरकार मात्र बजट लाभ सकत कांग्रेस नेता किसी के कहब छलनि। बजटक विषय में विमर्श कर बैसल प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सभक बैसार निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल अछि। सिंहदरबार में सम्पन्न बैसार में एकीकृत नेकपामाओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अन्य विषय में बाद में सहमति करा जका बजट में सहमति करके प्रस्ताव केने आ ओहि प्रस्ताव के नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले नहि मानलाक बाद बैसार निष्कर्ष विहीन भेल अछि। बैसारक बाद अध्यक्ष प्रचण्ड बजट के विषय में विपक्षी दल सब बाधा करा के काज केने दावी समेत केने छलखिन। मुदा कांग्रेस सभापति सुशील कोइराला आ एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल बजट में मात्र एखन सहमति कर प्रचण्ड रखने प्रस्ताव के अपने अस्वीकार करने बतौने छलखिन। ओ पैकेज में मात्र सहमति करा के अपने सबके अड़ान सेहो दोहरने छलखिन। सरकार एखन धरि आइए बजट लाबत जका तैयारी करैत आयल छल। दियाबती एवं छठ में फटक्का बम जेहन वस्तु के प्रयोग नहि कर विभिन्न सरकारी तथा गैर सरकारी संस्था सब आग्रह केलक अछि। शांति के लेल संचार अभियान को CAP, Ekta foundation, Jagran media centre आ क्षमता फाउंडेशन लगायतक संस्था सब अलग अलग विज्ञप्ति निकाल कर मनोरंजन के नाम में जनधन के समेत क्षति होबा जका के संभावना रहलाक कारणे अतिशबाजी लगायत अति प्रज्वलनशील आ विस्फोटक जन्य वस्तु के प्रयोग नहि कर आग्रह कयने छलखिन। अपन बाल बच्चा के अतिशबाजी फटक्का जेहन पदार्थक प्रयोग नहि कर देबा अभिभावक सबके सेहो संस्था सब आग्रह कयने छल। रौतहट के गरुड़ा में जमीन संबंधी विवाद भेला से 8 गोटे घायल भेल अछि। गरुड़ा में रहल दुर्गा मंदिर के जमीन के संबंध में विवाद भेला से दुनू दिस के 8 गोटे घायल भेल अछि। गरुड़ा के रामजी शाह जमीन अपन रहल कहैत आबि रहलाक बाद आइ भोर गेरही गुठी सँ पानीलाल राय यादव के नेतृत्व में आयल एक समूह जमीन में रहल एकटा घर तोड़लाक बाद झड़प भेल पुलिस जनौलक अछि। झड़प में पड़ि गरुड़ा बेरिया 6 के रामजी शाह, लक्ष्मी शाह, रामबाबू शाह गंभीर तथा गेरही गुठी 7 के नंदलाल यादव, रामलाल शाह, जयपाल सहनी, हरिनारायण यादव, सीताराम यादव सामान्य घायल भेल अछि। गंभीर घायल तीनू गोटे के थप इलाज के लेल नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल वीरगंज पठाओल गेल तथा सामान्य घायल 5 गोटे के गरुड़ा में इलाज भ रहल पुलिस जनौलक अछि। एम्हर दोषी के पुलिस पकड़ाव नहि केने कहैत रामजी शाह करीब आधा घंटा गरुड़ा में चक्का जाम कलाक बाद इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के शय राजकुमार शाह नेतृत्व के टोली घटना के दोषी देखल गेल गेरागढ़ी के पनीलाल यादव आ कृष्ण नंदन सानी के पकड़ाव कलाक बाद चक्का जाम खोजल शाह बतौने छलखिन। दीपावली आ छठ पाबनि नजदीक आबि गेलाक बादो नगर सफाई में नगरपालिका तदुकता नहि देखौलाक बाद जनकपुरवासी आक्रोशित बनल अछि। सड़क नाला तथा पोखरि के सर सफाई करबा में नगरपालिका गंभीरता नहि देखौने कहैत मिलसेरिया वार्ड नंबर 11 के स्थानीयवासी आइ नगरपालिका के विरोध में प्रदर्शन कयलक अछि। सर सफाई करऽ के मांग करैत ओ सब मिलसेरिया में सड़क अवरुद्ध कयने छल। स्थानीयवासी के प्रदर्शन के बाद नगरपालिका टिपर पठा कऽ नाला तथा सड़क सर सफाई करऽ के काज शुरू कयलक अछि। नगर क्षेत्रक मिलसेरिया मात्र नहि, वार्ड नंबर 2 किशोरी नगर में नाला के सफाई के अभाव में सड़क पर पानिक बहाव रहल अछि। नाला के पानि सड़क पर आबि गेलाक कारणे सब साधन के आवाजावत करबा में कठिनाई के सामना करऽ पड़ि रहल, मुदा नगरपालिका ध्यान सर सफाई प्रति नहि जा रहल ओहि क्षेत्रक स्थानीयवासी सब शिकायत व्यक्त कयने छल। दीपावली के समय में एहिसँ पहिने नगरपालिका के तरफ सँ होयवला नगर क्षेत्रक सड़क सफाई के काज सेहो एहि बेर नहि भऽ सकल नगरवासी सब उपराग व्यक्त कयलक अछि। विगत में दियाबती के ध्यान में रखैत नगरपालिका नगर क्षेत्रक संपूर्ण सड़क सफाई करऽ के काज करैत आयल छल। तहिना नगर क्षेत्रक बिजली के पोल में बल्ब लगाबऽ में सेहो नगरपालिका एहि बेर कोनो गंभीरता नहि देखौने छैक। उप प्रधान एवं परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ देश में निकास पाबऽ के स्थिति आयल तऽ कोनो समय में सरकार के छोड़ तैयार रहल बतौने छलखिन। काभ्रे के पातली खेत गांधी समय एकीकृत नेपालवादी गांव इकाई कमिटी तेसर गांव अधिवेशन के संबोधन करैत ओ एहन बात बतौने छलखिन। बजट विहीन अवस्था में देश चल नहि सकत कहैत श्रेष्ठ सरकार आ राष्ट्रपति बीच मुठभेद लाबऽ लेल कतेको शक्ति सब राष्ट्रपति के गैर संवैधानिक डेंग उठाबऽ के उकसा रहल दावी कयने छलखिन। एकीकृत नेपालवादी के उपाध्यक्ष सेहो रहल मंत्री श्रेष्ठ अपन नया नेपाल निर्माण में पार्टी सेहो शुद्ध नहि रहल टिप्पणी कयने छलखिन। दल सब बीच अंतिम धरि सेहो सहमति के प्रयास जारी राखत बतबैत संविधान सभा विघटन भेला 6 महीना बीत चुकला बादो निकास के ठोस विकल्प निकल नहि सकनाइ लज्जास्पद रहल बतौने छलखिन। सरकार काल्हि से 3 दिन धरि देश में लोड सेटिंग नहि करऽ के निर्णय कयलक अछि। रोशनी के पाबनि के रूप में रहल दियाबती के अवसर में देश पर 3 दिन धरि लोड सेटिंग नहि करऽ के विद्युत प्राधिकरण के निर्णय अनुरूप काल्हि से 3 दिन धरि लोड सेटिंग नहि हैत। दियाबती के प्रमुख 3 दिन काल्हि लक्ष्मी पूजा, 29 गते गोवर्धन पूजा आ 30 गते भाईटीका के दिन लोड सेटिंग नहि करत प्राधिकरण जनौलक अछि। कुलेखानी जलाशय से संचालन होबय वाला दोनों आयोजना से विद्युत उत्पादन कऽ दियाबती के 3 दिन 24 घंटा बिजली देबऽ के तैयारी सरकार केने अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। ऑस्ट्रेलिया के दक्षिणी क्षेत्र के जंगल में भीषण अगिलगी भेल अछि। ऑस्ट्रेलिया के पोर्ट निकोलन शहर नजदीक रहल जंगल में लागल अगिलगी के कारणे 7टा घर जरि कऽ नष्ट होबय के संगहि 100 हेक्टेयर वन जंगल नष्ट भेल बीबीसी ऑनलाइन जनौलक अछि। आगि नियंत्रण से बाहर भेलाक कारणे निकालने शहर के व्यक्ति सब के सुरक्षित स्थान में घुसकाओल गेल अधिकारी सब बतौलक अछि। आगि के कोनो मानवीय क्षति नहि भेल। आगि के कारण आगि नियंत्रण के प्रयास जारी रहल बताओल गेल अछि। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बजट में धड़फड़ा के निर्णय नहीं लेवा अर्थमंत्री के राष्ट्रपति यादव केलनि आग्रह। दियावती के आइ दोसर दिन काग के पूजा कयल गेल। इनामक अफवाजों में भेल सवारी दुर्घटना में 4 की मृत्यु, 6 गोटे घायल। माओवादी के महाधिवेशन आयोजन समिति के सदस्य पूर्ण संविधान सभा के पुनर्स्थापन में देलनि जोर। सहमति के नाम में माओवादी सत्ता लंबा कर रहल कोयलाक आरोप आ निकास पाबय के स्थिति आयल तऽ तत्काल सरकार छोड़ तैयार रहल श्रेष्ठक कहब। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मन माफी कपन बात अहि सुनू। मिथिलाक गर्व जानकी एफएम 106 मेगा।